पूरा बात झुक रे हमरा संग पूरा आँखि करू तामस में। रेडी, एक्शन। ए हमरा संग राछा जगह खा रहे हैं हमरा क्षेत्र आ तो भी हिम्मत हो रहा है खाने के। हे हमरा संग राछा दिया है क्या हमरा क्षेत्र में कैसे हिम्मत हो गया आपको? हे, हमर गाँव लो भिंडी बाजार के सड़ल टमाटर आप है कोरतिया किल ज्ञान नहीं छौ। जग छीन गेलै, जग छीन गेलै। की हेतै ये? की हेतै आब? कते हेतै? तोरा एको रत्ती अकिल ज्ञान नहीं छौ। आप पर ज्ञान है। पार्टी चले आ तू हमरा गरियाबै लगला। तो गरियाएगा नहीं, हम पर बंदा गाँव में आ जाइएगा। नहीं पाइन अंका हां चाहे धुबै दिया। फटिया नहीं सके आप से। पंडित जी, पंडित जी, हर संग पर मानू। शांत हो जा। कुल्हाड़ी के बेट टंगाड़ी के हमर जजमान छे तू क्या ली? यौ पंडित जी यौ। बात वाह। अरे हम आएंगे, तुम क्या कर लोगे? कैसे आ दीजिए पंडित भाई सीधे फाड़ देंगे। भाई एकरा हम क्या बुझ रहे हैं? पंडित जी, पंडित जी, के बुझाइया? आप क्या बुझ रहे हैं? कोई फूट जाता है, फूट जाता जल्दी है। हम जल्दी घर में आप ये कोना तो हम पाइन देबै, हम सीधे पाइन। मतलब फाड़ देंगे। अभी तो बुला लिया, अभी तो बुला लिया आप, फिर काम नहीं होगा कभी। अरे हमरा मालूम नहीं छले पंडित जी, हम की कहै छी भगवान। मालूम नहीं था? नहीं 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 नहीं, हे हे पंडित जी बाप रे। शांत रहो। नहीं, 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 गुस्सा आए ना तू छोड़। ये बन मानुस हमरा गरिया। बेटी चाची के नाम हंसे, बेटी चाची के। हर संग बन मानुस टंगाड़ी के बेट। ओए भाई हरा संग। ए पंडित जी, पंडित जी छोड़ो छोड़ो, हम कैसे छोड़ेंगे? पाइन देंगे तुमको। हाँ आप आई जगह गुस्सा के, आई जगह गुस्सा के निकाल दो तुम। आए तू क्या हमरा बुझ रहे हैं? हमरा आपको तो गुस्सा ही बुझ रहा है। आप क्या बुझ रहे हैं? सोजा रगड़ देंगे। आपको क्या रगड़ देंगे? रगड़ देंगे हम। क्या समझता है? क्या समझता है? आप क्या समझ रहे हैं? तुम तो बचाओगे। ये सच रोज शांत पकड़ करू ना हुनका। सीधा गोली मरवा देंगे। ए हमरा को से फूट के देंगे। गोली से हम डरे छी। ए वहां ओहन बंदूक हम अपने जड़ में लगा चले छी। देखियो करके, देखियो बात करके रे। आप बात करते हैं। क्या औकात है तुम्हारा रे? क्या औकात है? आप सब बेसी औकात है। बात बात बाप के या लोहा औकात है? क्या औकात है? सुखने है आपको औकात क्या है? अरे हमको औकात के बारे में पूछता है तो पूछे अरे ना। अखन तो बाबा धाम जाके देखो, शिव गंगा के सामने सामने जो होगा उत्तर मुहे के, वो हमरे होटल है, दूगो चल रहा है हमरा नाम से। हमरो है समस्तीपुर में तल फटकनी चल रहा है। आपको क्या है? दोनों बात है। बीकानेर में हमार कोई देखो तो उपटा उपटी भऽ गेलै। अब की होतै दुनू पंडित जी के हमरा कुछो नहीं समझ में सबटा ई मन से झगड़ा लगल के इहा झगड़ा। रे भाई हमरा कथी रे सब बकलो कहै छी हम के लिए अहाँ सब के लिए आप बाप रे बाप। क्या बुझे है? अरे फोन करिए। हैं? आराम तुम्हारे चितिया के पर हम नहीं करती है। अब झेलियो महाभारत खीर के महाभारत अब झेलियो आप। भाई, ए, पंडित जी। भाई, बीकानेर में अखन तो हमारे गोइठा फैक्ट्री चल रहा है। तो है तो क्या बात कर रहे? क्या कर लीजिएगा? बात कर रहे? तो बात क्या करेंगे? लाल हुआ तू पंडित छे। हाय, हुआ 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 छौ तोरा पंडित भाई, छे। भाई, भेष भूसा भाई, पंडित तो भेष भूसा। हुआ सब में क्या चाहिए भेष भूसा? रा भाई, हम मार देखी, रा भाई, गेटअप देखी, आय। ई अब गेटअप देखी, चाहे चंदन ना फटा देखे। था, ये क्या बड़ लटका ले छे, तो चार कोस दूर से लोग सब कहत रहे, पंडित जी प्रणाम प्रणाम। हाँ, तो तो मैं- तोरा कथी कहत? हाँ, तो मैं के साथ तो एक नंबर के उल्लू छे। एक नंबर के उल्लू पछा छे, छे। जाके तब हो जाए चट्टी छे। मुँहे में हराई छी तब हो। अरे तो हमरा हरा। तो हुराच बना अरे, आप पर हो ये बुझे छे। क्या बुझे हाय, हैं? हाय। आप क्या बुझे? क्या बुझे? आप क्या बुझे? क्या समझ बाप रे बाप रे। ए, पंडित जी, पंडित जी। ए, नहीं, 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 नहीं। अरे मार जजमान मुंह में फंसा मारने देंगे। क्या बुझे? ए, आहा। क्या बुझे? पंडित जी, पंडित जी। नहीं, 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 ओ, साइड हो जा, गुस्सा घुघू। भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै। भऽ गेलै। उससे पहले बटर करवा दे। पंडित जी, शांत रहो, शांत रहो। ठंडा पानी पियो, ठंडा पानी पियो। वाह वाह हमरा रहा आप पंडित जी। चुकिया तो कोई नहीं आए। यो पंडित जी केहन केहन अहाँ ये पंडित जी के गाली देबै हमरा जजमान के। एहन कामे के लिए आ क्या बदलिए? अरे हमरा पता नहीं छै पंडित जी, पता नहीं छै। पता नहीं। पंडित जी गुस्सा छै नहि हिनका। जब तू अपना गौवा के पंडित के कहिए देने चली तो हमरा कथिया बदले हुनका हमरा कहने ये छलियै। बेइज्जती करवावे ले। हर साल हमरा धोखा दै छथिन। शांत भऽ जेथिन, हिनकर बीपी हाई भऽ जेतनि, शांत भऽ जेथिन। सरवा के तुम पानी देबै हम पानी। नहीं, नहीं, हमरा नहीं, चिल्लत ना चौरा पट्टी तेज के पंडित जी देखो। शांत उससे पहले अहाँ मांग बीपी लो हो देंगे। जाइ है। अहाँ चल आया ही बस की कर शांत रहो। गाँव में पहुंचो देंगे पंडित जी। लगा लीजिए चैन ए, चैलेंज लगे बे अरे चैलेंज लगे बा लगा ले लगे बनो दिखा लगा ले। लगा ले लगा ए, तोरा गाँव आज हम करब रे हम नहीं करब करबी तू। रे हम अपने बॉस छियै अपना गाँव के तोरा से चौरा बड़ा पट्टी के बॉस छियै। छियै रे थर थर कापै चौरा पट्टी के अलुआ ठाठ पर तू हमरा के पकड़ आँय, बात बात करैया बात करैया छतिया तऽ कदो छति ओहिसँ पहिले तो आज कऽ देबै छेदी से चलना ये मुश्किल भऽ जेतौ हमरा तू आ जेतै कथी शुक्र मना हम बेटी के दरवाजा पर आयल छी क्या बकसने छियै नहि तऽ हमर सोच बाप छै बेटा सात फीट के हमर बाप बाप के यलुआ छौ बाप का हुआ के छै माय रे तोरा हे भाई 7 फीट छेबे करे रे भाई अरे हमरा के बहू के जाके देखी ग देखी ग ना कहीं तो हीरोइन है एक में तो पाइ जेतौ तो एहन महत्व से तब पता चल बाप रे बाप सीताराम सीताराम बुझा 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 यौ भाई पत्नीये कन्या के रखते लोग भाग छे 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 तोरा बेटा अपना बेटा बहुत से पदबेबो जरूर मत तोरा बुझा बुझा हमरा किया बहु से पदबेबे आँय तू एले तै के साथी में तोरा दंड देबो रौ भाई रौ बाची बुझै छियै गिदा के शराब से गेम गिद्धे। वाह वाह तोरा भाई कहले पूछे तो रौ ये देखा देब हम तोरा नहीं किछ हेतै तुम करते रह जेबे तू तुम तुम करते रह जेबे के लेला नहीं तू लेले ना ओए, कोनो बात के तो थोड़े ठेकाना तू नहीं। आना छै कोनो बात के छै वाह बात कर दे तू हमरा लग। पेट नहीं भरे तो के आ जाइ छै दोसर छेद देख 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 दाई हम बजलियै एक अखन तऽ लाली धलबै हम पंडित जी के हम बजलियै पंडित जी एक अहाँ बाजि सकै छियै किया ने पंडित जी बजतै शांत रहो शांत रहू वो अपना गांव से मंगेल के अब की करबे अब शांत रहो दुनू पंडित जी पंडित जी से गला मिल लिया भै भै हो हे पंडित जी पंडित जी भै भै हो हे कथी पंडित जी आइ पंडित लाइन जी ओ भे भे नहि मानै छै पंडित जी सब ना सबके क्षेत्र बातल रहै छै कि नहि रहै छै रौ एतबे शरम होइतौ तऽ आइ जितिया के जितिया पाबनि के पारण छलै सबेर सकाल तू ओहि पारण वाली के पाबनि वाली के पाबनि तोड़ि दै छी आँय? आ तू घर में घुसिया अभी कतौ कहाँ आ घुसिया कोई तंग कोनो लगतै तऽ ओकरा हम की करब कमर कमर तोहर देबै तऽ ओनाहिते मुँह कहबै गांजा पी के एलै अखन तक। हमर जते खर्च छौ तते हाँ। तू बही के खेलो ने पार लगतै तोरा है डेली पिए छै 1 किलो के है, गांजा जुबान पर राख दबा चल। खींच लेबो जुबान के तोरो खींच लेबो बाज नहीं तू ने बाजि सकै छै बाज ना तू हमरा ना एते हिम्मत तोरा केना होइ छौ से मनुष्य फाड़ि दू ओकरा कथी कहले बे कथी ओ उख से डर से फूक मार रहा मार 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 हम हाथ जोड़ै छी हाथ जोड़ै छी चल जा तू ओतऽ सब चल जा नहि तऽ एनाहिते झगड़ा भऽ है, जाइत रहि जेतै ई हमरा की कहत के गोर लगै छै हाथ जोड़ै छी भाई ये हनियन के हम अपने आगे पाछे घूमे तू चल तू गाँव नहीं शिक्षा से मर देबो तो फेर कखनो ना ए शिक्षा से बच देख ले हम अपने लऽ के चलै छियै से फरियाल है चल फरिया लेबो फरियाल है के जाइ छौ से कर। कखनो एक बार फोन करबे तऽ एक से आबि जेतै चौक पर पर जो जो भाई तोरा सन सन आदमी के बहुत के देखै अच्छा आगे पाछे घूमै छै जो अरे झूठा कहाँ एलै कोनो साथ आबै छै पंडित जी है गोर लगै छी चल जा तू ना दाइ मार भाग चल जा ना तू है गोर ई लगै हमरा छी हम तऽ मंदिर से कमाइ छै लाखों रुपया मंदिर कमाइ छी मंदिर से की ए तू ए, मंदिर जजमानी में हम ओते कमा लै छियै रो जजमानी तू में भाई बौआ छी हम सब एक जगह अथी कऽ के खाइ छी ए भाई शरम विचार तऽ छेबे नहि तोरा ने शरम छौ नहीं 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 है है कुत्ती जे छै ना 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 जाओ ओते तक नहीं जा जते यो बात- काज हमरा जते देखबै। बजबो तते बात आगे हमरा बारे में तू तो जानते छी रे पंडित जी हे हे कल जोड़े छी कल जोड़े छी पाँव पकड़े छी शांत हो जाओ चलू चलू आब निके निके एलू हन तऽ कनि मनि निके? खा लिअ किछु किछु आब खा हम लिअ। की खेबियौ खिया गेल तऽ आब हम जा जुट्ठा आइ खाइ हमर जितिया के पारण छल निके निके पारण अपन करब पंडित जी के भोजन करबा के से अहाँ सब की केलियै दाइ ओ नहि तो हम भोजन कहिए लेलियौ तोहर व्रत तऽ टूटि गेलौ ने आब हाँ टूटि गेलौ ना गोर लगै छै आहा आनंद आ। हाँ जकरा समझा दिए पंडितवा के अच्छा ठीक जाहि दिन घेरा जेतौ चौरापट्टी में ताहि दिन सब हग ना ठीक तोरे कारण जजमाने कारण तू दुनू के बचा के लड़ाई फंसा देली तू खुना कचर के तरह दे पंडित जी हमरा मालूम रहता तऽ हम नहि अहाँके कहितहुँ नहि लेकिन कहितहुँ दाइ बहुत बड़का गलती तू केले कथी बहुत बड़का आइ तोरा कारण आइ देखी तऽ एक दोसर में हमरा झगड़ा लड़ाई भऽ गेल ना लेकिन अरे बेर कुबेर में तोरा उएह पंडित काम देतो से बुझला कि कखनो हमी काम तऽ उ नहि दऽ सकै छौ हम 24 घंटा सेवा दऽ सकै छी क्या करना हाँ पंडित जी अहाँ से सही कहै छी सही कहै छी मगर शांत हो जाओ तो मारि फंसा देलक नहीं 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 हे एना नहि करबै आब हे बुझली कि नहि दाइ आब हम आइ तारीख के बाद तू कभी केतनो तऽ हम नहि एबो किया तऽ ई हमर क्षेत्र नहि लेकिन ये बात तो उनको समझ पड़ते ना टाइम टेबल सही समझा दै छी। यौ बिरादरी यौ। हाँ। सुनू सुनू, अरे जे भेलै से भेलै, बिसरि जाउ बातके। अरे मिजाज ठंडा करू आ मोटा उठाओ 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 ना, मोटा उठाओ ना, मर दे नहीं तऽ अहाँ तऽ। पंडित जी, दुनू को कतऽ जाइ छियै? जाइ छियै दाइ, जाइ छियै। दुनू कोइ। अहाँ आ नीक नीक। आशीर्वाद देथिन। आहा, आशीर्वाद रहता हमरा, हमर आशीर्वाद गोर लगै छी। रहता। चलू। रास्ता में झगड़ा नहीं करब। भैया। मारि झगड़ा कहियो नहि करब। अरे जे भेलै से भेलै, बातके बिसरि जाउ, बुझलहुँ? आब तऽ बिसरैए पड़त। देखियौ, अपना दुनू गोटा के छियै? भाय भाय छियै, बुझलियै कि नहि? अहूँ अपना क्षेत्रमे कमाइ छी, हमहूँ अपना क्षेत्रमे कमाइ छी। अब बेर बेगरता लगलै, चलि गेलियै, कोइ बात नहि, ओहि बातके दुख नहि करू। एहनेमे लड़ाइ फँसै छै कि नहि फँसै? फँसै छै। सबसे गलती भेलै ये हिनका सबके। आँय, जब अहाँके कहने छलै तऽ हमरा बजबैके की जरूरी छलै? ओझका दिनमे जितिया एहन पाबनिमे कते घर से रहै छै। आ हमरो छल, हम तऽ छोड़ि छाड़ि के भागलहुँ, कहली कि बेटी दादी वाला बात छै, तें जाइ छी। तऽ ओहि बारे बातके ठीक ठीक। अहाँ मनमे दुख नहि करब। पंडित जी, पंडित जी। पंडित जी। एगो बात है, एगो बात। की वाला दाइ? दक्षिणा उक्षिणा तऽ कुछ नहि दऽ सकलियै, लेकिन दक्षिणा के नाम पर रख लेते। ला, ई तऽ हम लऽ केना ली? नहीं नहीं। नहीं नहीं, रख लिया, रख लिया, रख लिया। रख लेते। जे खुशी से देलक। है लिया, आ लिया, हे अढ़ाई अढ़ाई अगर सौ अहाँ रुपया सब जे नाराज बाँटि भऽ कऽ जेबै तऽ हमर व्रत सफल केना होतै? ताहि दुआरे हमरा घर से हंसी खुशी जाउ। ओना तो जितिया, जितिया कते कठिन पाबनि छै। अहाँ। आ से जितिया पाबनि कऽ कऽ हम पारन दिन में एना करतियै? आ दाइ, एगो बात ध्यान से सुनि ले। की? देखलक जे गलती केलह हन से गलती आब आगे नहि करिह। कान पकड़ै छै। बुझलक कि नहि नहि? करबै। एनामे खूनमा खच्चर भऽ जाइ है। आइ देखक तऽ आइ शुक्र मनाबा, ई नहि कत्ता उठेने छलै, हम नहि गरासा उठेने छलियै, तें ने तें बचि गेलियै। दुनू के सामने हाथ जोड़ै छै, जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै, एहिके बाद एहन गलती नहि करबै हम। हँ। हँ, जोड़ू ने। हाँ, जोड़ने छी। इएह हेबाक चाही, दोसर बेर से हेबाक नहि चाही, एकदम एकदम। पंडित जी, पंडित जी। किया तऽ बेर बेगरता पर इएह काम देथु। हाँ, हाँ, हम हाँ। नहि काम सही देबो कहलियै। से बात है। हे पंडित जी, नाराज चलै नहीं छी, होइयो। चलै छी। ना, यौ। भऽ गेलै, भऽ गेलै, खुश रह तू सब। गे दाइ, गे दाइ, ई सब आपस में मिल गेलै तब ने, नहि कुछो भेलै, नहि तऽ कते भऽ जेतै बड़का महाभारत। सब अहाँ आँय? कारण होइत। अहाँ कारण। आब चुप अहाँ रहू। कारण होइत। चुप रहू अहाँ। एको बार बुझिए तो सब्सक्राइबर बाबू आँय, लेकिन तऽ